तो भाईजी तो की बोलू रे अहाँ के केओ खोजै छला कहै छलै कि हुनकर घर कहाँ छै बुझाय कि जे कथी कथी एलै है कथी ओ ई शादी करवावे वाला कथी कहै है घटक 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 एलिया हाँ। सुन न तऽ पहिले एगो काज कर पहिले गाड़ी लऽ कऽ चलि जो हाँ। आ राधे राधे से मिठाई लऽ आ ठीक बुझलही हाँ। आ हुनकर जाय से पहिले ने बड़का दरवाजा पर बैसा दिहे ओ तऽ जतऽ जतऽ सबके बियाह होइ छै हाँ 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 ठीक छै बुझलही ओहि दरवाजा पर बैसा दिहे ठीक। दूध अइ ने हाँ ठीक छै तऽ चाइयो चढ़ा दियौ आ जाजिम ताजिम ओछवा दिहन ठीक दूधियो पहिले मिठाई लऽ दिहन जाजिम से ओछवा दिहन खाली ओतऽ अथी करा दिहन ब्रह्म बाबा की जय सोका बाबा की जय जय हो आइ कबुला पाती सब सुनि गेलै आइ ब्रह्म बाबा तू सुनि गेला हमर कबुला तऽ आइ दूध पी चढ़ेबा जय हो ब्रह्म बाबा जय बजरंग बली की जय जय हो जय गंगा मैया की जय नहा के आयल छलियै गंगा मैया तोरो तऽ फेर एबऽ बियाह करा दऽ पूरा बढ़िया से जय हो ब्रह्म बाबा जय बज के नीक दिखऽ जे भाई सुन्दर लगै छै ने कनि क्रीम लगा लेबाक चाही ने कनि सुन्दर आओर गोर भऽ जेतै चेहरा भौजी कनि क्रीम दियौ ने कनि कनि क्रीम लगा लै छै भौजी कनि देखऽ जे कनि एक्सपायर तेक्सपायर नहि छै क्रीम कहीं रिएक्शन तेक्शन कऽ गेल नहि ठीक छै लेकिन साला पूछतै कथी घटक की सब क्वेश्चन कऽ देतै बुझू ई फोनो आबि गेलै आ सचिन के हँ सचिन की सब अरे बढ़िया वाला मिठाई लऽ ली हैं हँ हँ कनि घट्टा के छै रे यार तू नहि बुझै छी तोरा राधे राधे उएह ने भेजलियै उएह जे कनि बढ़िया वाला लेबही हँ काजू कतरी ई सब लऽ लिहें ठीक छै राख अब अब कहीं बजियतै हमरा कनि तैयार हुअ के राख कनि एकटा ओनाहिते टेंशन मे छी की पूछत नहि पूछत से राख ठीक छै हाँ ओ कक्का सबके कहलिहन कि नहि घटक लग मे जा लेल हाँ हाँ समाद भेज देने छियनि अच्छा ठीक छै तऽ रे देखतीही ने ओछाइन तोछाइन भेलै कि नहि कक्का सब एलियै कि नहि एहन नहि जे कुटुम्ब अकेले बैसल रहै आ ओ चलि जाय जे केओ छैहे नहि दरवाजा पर मे से देखलिहन कि नहि देखलिहन जाकऽ देखी जल्दी से आ ठंडा ठंडा जे छै दोकान फ्रिज से लऽ कऽ आ ठंडा से बची आ तकर बाद चाय बनै छै चाय लऽ कऽ चलि जइहन ठीक छै जो जल्दी से देखता पहिले ओछान तोछान भेल छै कि नहि भेल छै दरवाजा पर जो जल्दी देखता अगे माँ ओ सब जे आयल छलखिन हन आ गेलखुन से किछु कहलखुन कि नहि जे लड़का पसन्द अइ कि नहि कि किछो हाँ ओ कहलखिन हन जे हम आब जाइ छी घर तऽ अपना घरमे जाकऽ अपना आदमी से बात विचार कऽ कऽ हम अहाँके फोन करब। अच्छा तऽ फोटो तोटो? फोटो तोटो कहलखिन जे लड़का पसन्द पड़ि जायत तऽ हम लड़कीके फोटो व्हाट्सअप कऽ देब। अच्छा लेकिन तोरो बायोडाटा मंगलखुन हन तूहू अपन बायोडाटा हुनका व्हाट्सअप कऽ दहक। अच्छा ठीक छै तऽ नंबर दऽ दिअ हम व्हाट्सअप कऽ दै छी। ठीक। तऽ की मतलब काका सब की कहलखुन उम्मीद की बुझाइ छौ जे हुनका सबके बात विचार सँ? बात विचार से की बुझेतै ओ तऽ भाभी होइ छै ने। अच्छा भाभी हेतै तऽ भऽ जेतै। अच्छा भाभीए पर मे छोड़ि देलियनि सएह ने? हँ भाभी हेतै तऽ भऽ जेतै। इहो बड़का टेंशने के बात छै जे हेतै कि नहि हेतै। साला राधे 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 सब मिठाइयो मंगेलहुँ एते खर्चो केलहुँ आ भाभीए पर मे छोड़ि बेकारे एते खर्चा करै छै। आ ओहो एगो टेंशने भऽ गेल हजार रुपया खर्चा भऽ गेल हँ एते सारा महगा मिठाइ मंगेलहुँ आ अथी बेरोजगारी से छै अखन कोनो अथियो नहि अइ कहाँ से मैनेज करै छी से हम जानै छी आब देखियौ बड़ा समस्या छै भौजी ये भौजी ये भौजी किछु बाजू ने अरे बाजू ने नाश्ता में किछु बचलैया कि नहि मिठाई उठाई बचलैया कि नहि ये हजार रुपया लागल छलै बाजू ने किछो किछो नहि बचल। किछो नहि बचलै सब खा गेलै बाल बाल चाइयो तऽ पिया दिअ कम से कम एना नहि रूसू बुझै छी जे कैला अहाँ रूसल छी से तऽ चाइये पिया दियौ ने कम से कम। दूध खतम भऽ गेल। दूधो खतम भऽ गेल हमरे बेर मे रे जोरे 5 रुपया लए पुड़िया दूध के लो आनी अखन कम से कम चाय एक बेर पी ली कनी एते खर्चा केलहुँ तऽ चाइयो तऽ कम से कम पीबी हम जो लौका दूध के पुड़िया। अगमय हरदि हरदिया दुभ पातरना अगमय हर